फोन तऽ कलकै मे बात भेलैए, कहै छियै की कहै छियै, नहि कहै छियै ये। फेर पीछे से टोकि देलक। जब जब हम ड्यूटी जाय लगै छी तऽ पीछे से टोकि दै छियै। टोक देली तऽ की भऽ गेल? यात्रा खराब भऽ जाय। ए, यात्रा खराब भऽ जाइ यात्रा छै। नहि खराब होइ। अहो कनिया टोकतै तऽ यात्रा खराब भऽ जेतै। की कैला टोकली, बताउ पहिले। कहलियै जे तीनू भौजाइ तऽ हमर भिन्न भऽ गेल छै। ओ भाय तऽ हमरो पता है। आ मायके दिक्कत होइ छै। तऽ की भऽ गेलै? बुझलियै तऽ कहलियै कि एतै लऽ अयती, किछु दिन रखतियै। गाँव समाज हमरा भाय भौजाइके थूक धरतियै तऽ अयतियै, लऽ जैतियै तऽ लऽ जैतियै, नहि तऽ रखतियै एतै। तऽ कहलियै अहाँसँ पूछि लै ई छी। अहाँ विचार केलियै? हँ। तऽ अहाँ अकेले विचार कऽ लेलियै, नहि हमरासँ पुछलियै कि माय अहाँके है, भाय भौजाइ अहाँके है, तऽ हुआँ रहतै कि हियाँ रहतै? आँय? अहाँ जमाए छी तऽ अहाँ बेटा नहि भेलियै? हम बेटी नहि छियै? बेटा भेलियै, बेटी भेलै, लेकिन ओ साउस है, माय थोड़ी है कि घर पर हियाँ रहतै। आ ओ समधियानामे आ ये तऽ देख। साउसके माय नहि बुझै छियै अहाँ? अपने माय माय होइ छै, साउस माय नहि होइ छै। हँ, हमर माय अहाँके के के लगत? साउस छी तऽ माय नहि मानै छी? माय मानै छियै, माय है नहि। तऽ अहूँके माय साउस है, साउस है, लेकिन माय मानै छियै। आर हमरा बिना पूछल जे कहि दै छियै आ जो आ चाहे चलि जो, ई सब नहि चलत। से केना नहि औतै? हँ। इहो सब बात अहाँ से पूछऽ वाला छै? अखन पुछलियै। जे कमाइ है ने ओकरे पता चले है, बुझली कि नहि? अभी कमा कमा के दै छौ तऽ तू अकेला छी तऽ घर नीकसँ चलि रहलै। आ तोहर माय जे एतौ आ खाइ हो जे बहुते बहुते खाइ हो तोहर माय। हमरा फेर इहो कहि दै पता छी है। हमरा मायके खेनाइ पिनाइ पर आँखि नहि लगायल करू। हम बुझै छलियै कि तोरा खराब लगतौ। तोरे बाप माता जकर राक्षस छी, घर में डाकी हाँ ठूसै छी। माय बाप के चक्कर में तू हमरा गाड़ी देना, गाड़ी देना। आ हम ठानले छियौ कि तोहर माय हियाँ नहीं एतौ तऽ नहीं एतौ। एगो रूम है, हम तू रहबे, आ तोहर माय सुतते कतऽ? हाँ। बता। ओही रूम में रहते। ओहे किया रूम नहीं में रहते? रहते? आ हम कतऽ रहबे? लेकिन औतै। ए, हम एतै। कहि देलियै चलिए। फेर कहै छियौ मुँह नहि चलायल कर, बुझली कि नहि? मुँह काहे चलाबै छी? एकर मतारी छी तऽ एकरा मतारी के हम बाप कहि देलियौ के नहीं एतै तऽ नहीं एतै। हमर माय बाप साफ नहीं बन। औतै। किया नहीं औतै? नहीं कहै। का? देख लियौ हाथ। भाई गे, भाई गे, भाई गे, भाई गे। अरे बाप रे बाप रे बाप। माय बहु छै तऽ बहु जकाँ रहल कर, बुझली? तो साय छै तऽ साय जकाँ। हमर माय नहि बन, जे मन होय से कहि दै छी। कहि दै आ माय के सीधा फोन कर आ मना कऽ दी। ए मारे हो माय के चाहे पीटे हो तऽ वहे रहै ला, आ हियाँ घिना घिन करे ला नहीं बोला, बुझली कि नहीं? बड़का घिना घिन करै छी एकरा एतऽ आके। हाँ। अतै ने आब तऽ घिने घिने भेलै। अभी जब नाम सुन के तोरा एते डेंगैया लागि गेलो तऽ सोची एते तऽ कते पिटाइ लगतै। हाँ। तऽ एकरा बाप मतारी के जे हम डेंगेबै तऽ कनि डेंगा के देखी ना। तोरा डेंगा के बाप के कनि नौकर देखी ना। छियौ। तोरा माय बाप के नौकर छियौ जे गोस्तर करबौ? आ तोरा माय बाप के हम नौकर छियौ जे हियाँ बोला के खिएबौ? जब तू हमरा बाप मतारी के नहीं देख सकै छै तऽ हमहूँ तोरा के नहीं देख सकै छी। तू सा तू भेली कथी, पुतहु भेली तऽ तू तऽ करबे करबी। तऽ हाँ। पुतोह छी तऽ करतै, या कहै छी जे दमाद छी तऽ नहि कर। नहि। हम तऽ मायके बजेबे करबै, रहतै। तऽ पिटाइ लगबे करतौ। तऽ मार के देख ने। मुँह लग, मुँह चले मुँह चले, ठूस देबो मुँह में, ठूस देबो। मार गाड़ी खाइ छी आ घर में रहै छी। देख ने, बाप तारी के खूब सेवा करबो। बाप रे, जे नहिए एतौ तोहर माय तऽ की भऽ जेतै? अतै, किया एक नहि? दू दिन झगड़ा लड़ाइ होइ है, सबके होइ घर में आँय? तीनू तऽ ओहि बेटा खातिर कतौ तीनू चलि बेटा जेतै? पुतोह भिन्न कऽ देने छी तऽ ओ असगर रहतै आँय? तऽ की भऽ गेलै? सबके बेटा भिन्न कऽ दे। अभी ने हम तू एक छी, हमहूँ एक एक दू दिन में भिन्न होबै, चाहे एक दू साल में होबै कि नहि भिन्न, तऽ हमर माय चलि जेतै ककरो तऽ? दे। मतलब दीदी ओतऽ तो चलि नहीं जेतै? देबी खाय ला, नहीं रखबै नीक जकाँ, ए। नहीं रखतौ तोर मौगी तऽ जतै आ नहीं तऽ सबके जड़ि होइए घरे वाले। हाँ, घरे। हाँ, बाप माय तऽ ठीक से बियाह नहि करतौ तोरा भाई के। मतारी के बाप के गोस्तर कऽ दै छी या हमरा हमर बाप मतारी के टांग के का घर हाँ लगै तऽ छै। तू बढ़िया पुतोह छी। हाँ। लेकिन तोहर ओहन आबे भौजाइ ने नहि बुझा भेलौ। जतौ, आबे ने बुझा जतौ बढ़िया पुतोह छी। कथी कथी कहलबी गे? हाँ, देखी। कथी कहलबी? देख, जँ हमर माय यहाँ नहीं हलो तऽ बुझ रखी हेतौ। हाँ। हम की कहलबी? हम बजाय बड़ बहुत खाना नहीं बनेबा एक दिन, और की करबी तू? हाँ? खाना नहीं बन गई गे भाई, गे भाई। मारबो बहुत साथ बहुत करा लो। हाँ तऽ तो जमाय छै तऽ जमाय जकाँ रही, आबो दही साउस के। आबे दही। हमर माय- आबे दही, जब मैं के सामने पिटबो ना तो अपने मैं शर्म से भाग जेतै। ए, बुझली कि तोरा नहि? छोड़ देबो चाइन पर खाइ आ नहि। तेहन खिदिन खिदिन गारि देबो कि दिहे। मैं तऽ मुड़ी लगेने हाँ। भागि जेतै, बुझली कि नहि? आ हम अपना मतारी लग तोरा बाप के खापर से जे मारबौ हाँ। तऽ हमर माय खूब नचतै। से देख ले तू। देख, देख। म्याओ देख ले तो। देख लिए। तेहन थुनाइ थुनबो ना ए। कि म्याओ नहि बचतै। नहि किछु कहै छी ओखन ताहि दुआरे। जुबान चलेबे, जुबान चलेबे गे, जुबान चलेबे। हमर माय अथी तऽ एकरा कनि घर घरारी लिखवा लेतै आबतै या नहि? देख जकरा जोड़े छी तऽ पड़े ना वएह तू तऽ कमाइ नहि छी कमाइ तऽ छियै हम तऽ हम ने बुझबै ना भरबा के दुनू बाप मतारी खाइ छौ तऽ बड़ा बड़ा नीक छौ तऽ बेटा हम तू छियै तऽ राक्षस की नहि छौ तोरे भाई आर जकाँ। आ दू टाइम हमर बाप माय हमर खा लेतौ तऽ तोरा धुनाठी धऽ देतौ। सएह बुझी सएह कि हम केहन बेटा छियै आ तोहर केहन भाई हो जे मायके भिन्न कऽ देने हो बेटा हम छियै बेटी हम छियै हम तऽ मायके बजेबे करबै बात रे सर गुरमतिया लिखले हो तोरा तऽ तोरो गुरमतिया लिखल गुरमतिया लिखले हो तोरो गे लिखले हो लिखले हो गुरमतिया लिखल छौ तोरो देखबही? नहि होतै एकरा के गोस्तर बोला ले बोला ले मायके देखी ने केना नहि अबै छै जो चल रे जो चलबी गे केना दूरे रहै छी कि घरमे खटखट खटखट के आवाज मार मारिए मारे पर पर मार तो खबर तऽ खबर। चली के रे जे मरबे तो देखबी देखबी ए, रे, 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 रे। देखबी है ई की कर रहल छै पूछा ना की कर रहल छी पूछा ना है घरवाली पर हाथ उठबै कनि तोरा शरम बात नहि होइ छौ बाते केहन है रे जला कहियो देखली तोरा मायके हम आइ तक एको रत्ती जे है से डटबो केलियै तऽ हमर माय ओहन छेबो नहि छलै छेबो नहि एहन छलै। छुछुनर छेबो नहि छलै जे तू ओकरा मारबह नहि नहि हमर वाला संस्कार गेलो आ नहि माय वाला संस्कार है तऽ ककर वाला संस्कार एलै हमरा बे आँय पता नहि ककर वाला घरवाली कुचाइ चलते तऽ मारते रे हमरा तऽ कथी कुचाइ चलै छै रे हैं भागि पूछो गेलै ना। है भागि गेलै या ककरो संगे हैं भागि गेलै की भेला कनिया कनिया बोलो बोलो आब की की होइया बात छौ हमर तीनू भाई भिन्न भऽ गेल छै सब अपने में अपने हैं? आ माय- भिन्न भऽ गेला? हँ, मायोके भिन्न कऽ देने छै आ तीनूमे से कोनो खाय पियै लए नहि दै छै तऽ कहलियै एतै लऽ अयतियै किछु दिन रहितियै ताहि दुआरे मारैया कहिया भेलै ई सब भऽ गेलै महीना लागऽ वाला छै तऽ हमरा एको बेर कहल ओकरा अरे हमरा कहिता तऽ तोरा मायके हम एहिठाम बजा लेतियऽ हाँ कमा के तू ही ना हमें छ एक कट्ठा खेत उपजाल पारे नहीं लगा खियबा तू ही ना बैठा के तू कमाइ छै हाँ के कमाइ कमाइ छै। हाँ हँ तऽ तू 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 की कहै छह की की चाहै छह ई चाहे है कि हियाँ आबे आ हियाँ रहे सब दिन हमरा भाई बाप तो हमर भाई भौजाई तो ओकरा भीम के कहलियै है तऽ कि खेते कतऽ से कहलियै कि ओतबा दिन रखतियै जतऽ मतलब कि ओतऽ के गाँव समाज थूक धरतियै ने ओकरा हमरा भाई सबके तऽ अपने लाज होइती तऽ लऽ जैतियै एतऽ से तब तक आ एतै हियाँ हमरा थूक देते गाँव समाज से कोई परवाह नहीं रे तू तऽ भाईमे असगर छह तऽ तोरा नहि फुराइ छौ बुझली ने आ ओहि बेचारीके तीन तीन टा भाय छै यदि एहि तरहके भऽ गेलै ई हमरा ससुर नहि बाप बुझै छै हैं तऽ तू जे छै से ओकरा अपन माय नहि बुझि सकै छी हैं आनिए लेतै तऽ की हेतै आ चलिए जेतै तऽ की हेतै एहि सब ला मौगीके मारतै झाड़ू लऽ कऽ रे हैं तू खेबह तू खेबह रे कते खेतै एक गोरे कते खेतै रौ हैं तऽ तोहर की कहना कि बुला लिए बोला नहि लिए जा दही भेंट करै लए देख लेतै की बात व्यवस्था छै अगर आनऽके हेतै तऽ आनि लेतै ओहिमे की भेंट लागत? करे ला तऽ हम कहियो मनो नहीं केलिए हाँ। जाओ एक सप्ताह रहेगा तो एक सप्ताह रहो ओला कोई दिक्कत नहीं हँ आ ई लाबे वाला जे बात कऽ दै छ ने तऽ हमरा गुस्सा आबि जाए अच्छा तोरा खियाबऽके टेंशन छौ ने हँ हम खिएबै चाहे जतऽसँ हेतै हम आ खिएबै सुतै जा कने कतऽ? कतऽ सुतै हमर वाला रूममे सुतै हमरा मन जतऽ मन हेतै ततऽ सुति रहबै बुझलही ने हमरा लेल टेंशन नहि ले रे छोट छोट दिमाग किया खराब केने छै पढ़ल लिखल भऽ कऽ है कतऽ जेतै ओ एकर माय कतऽ जेतै जो बोला ले देख लेबै हम जाओ कनिया जाओ